लग देख रास्ता पेड़ा चोकनाइ बहुत खराब बात होइ छै। अरे कहाँ जाइ छथिन भरला साँझ के ई सुगबा नहीं है दुनू भैयारी में बेटा रगड़ भेलै। हाँ। तो ओकरे जमीन नापे ला जा रहल। बाबूजी भले ही छथिन अमीन, हाँ। लेकिन रात के नपथिन जमीन। तऽ की करबै, 2 घंटा में तऽ 2000 रुपया आबि जेतै ने। लेकिन वैसे हिनका से हमरा एगो काज छल। हाँ, की काज या बाजू। होली आबि रहल छै, देखते छथिन। हाँ। तऽ हमरा ने किछु सामान अपन मेला हमर नैहर भेजे के छलै हन। ओ मेला नैहर भेजे के छलै समधिनी ले? अरे हाँ बाबूजी। ए तब तऽ खूब मजा आबि जेतै, बाप रे बाप। आ ठीक छै, जेबै तब। आ जेथिन ना? हाँ, हाँ, हाँ। फिर हिनकर काज? आ राख नहि करबै, राखि देबै, एहिमे की बात छै। अच्छा पक्का जेथिन ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा वैसे कहियो काल हमर माय पूछैत रहे तोर ससुर ठीक छौ ना? हाँ पूछैत रहे माय हमर। अरे तोरी के पूछैत रहै छै। तब तऽ जेबै तऽ खूब मजाक करबै, मिलतै तऽ खूब बतियेबै, हाँ ही करबै। कते दिन बुझ हम खाली कहली बुढ़बा के हमर माय पूछैत रहे आई तबे सपनो देखऽ लगले। खैर कोई नहीं, हमरा कहीं तक सामान पहुंचावे के है। तो बाबूजी जेथिन ना? हाँ, हाँ, जेबै। तो चलथुन घरे, चल, सामान बान्हल छै ई दऽ देबन आ चल ठीक हमर छै, नैहर, चलू। ठीक छै? जल्दी चलू ना, ये बहुत लेट हो गेलै। एक सवेरे गेलै, साँझ हो गेलै। आते आते सामान वामान खरीदते उरीदते हमरा तो टेंशन हो रहा कि घरे काम काज भेल होते कि नहीं भेल होते। अरे तुम टेंशन काहे लेती हो, मम्मी है ना घर पे, सारा काम काज की होगी, खाना भी बना दी होगी मम्मी। हाँ हाँ मम्मी खाना बना दै छी, बड़ा काम करे वाली छी मम्मी। एगो हियाँ पर के खरता वहाँ पर उसका के धरबे नहीं करे, अहाँ के मम्मी का दूर खाना बना। बलमा अरे बलमा कदर न जाने बाल रे उमरिया के, कबले छुपा के राखब आपन बूढ़ शरीरिया के। बलमा अरे बलमा कदर न जाने ओहो, बाल ये रे गे गे उमैक ले ना, उमैक ले, उमरिया। हैं उमैक ले। कोई दाई गे दाई, इहा काम काज क के अहाँ के my रखने, देखू ना पूरा बर्तन बासन मीज के चूल्ही कला बाहर का सब रख देने। ई बुढ़िया के अपना उम के सब फुर्सत मिलते आगे। तब ना, जो गे उनका गे सब फुर्सत काम मिलतै काज तब ना। कऽ लेती तऽ नहि हेतौ, आना जे छट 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 केला करने फिरे छी। कैला हम काम करियौ घर के? आय मौगी तऽ उड़ती चिड़ैया बनत रहैयौ, तऽ मौगी के कैला ने कहै छी करेला, हम कैला करियौ? आइ गे गई देखी तो तोहर पुतोह कते साधारण में रहै छौ, आ तू तऽ जे है से जेना बुझाइ है 16 साल के छौरी बनि गेल है, 16 साल के छौरी। 16 साल के छौरी नहीं छी तऽ कथी छी? अखन तक हमरा बराबरी में कोई है? इहे करनी से बाबू छोड़ के चलि गेलो हन, इहे करनी से हैं जेना बेटा पुतोह जमान घर में छै आ ई जे है से उमकल फिरे है, उमकल फिरे है। तऽ बाबू छोड़ के चलि गेलो तऽ की हम जिए नहीं छी, हम खाइ नहीं छी, हम पेरे ओरे नहीं छी? कैला नाक कान कटेबी, आँय? कैला नाक कान केकरा से कटेबी कम गई? छी? तोरा बहू से तऽ नीके छियौ, सुखायल टटायल जेना बुझाय कि देह में एको रत्ती दाना के भेंट नहीं हो बहू हम के। तऽ काम काज कर छी, घर भर के काम सब काज सुखा करे के वाली गेलै। छथिन। आ ई बुढ़िया तऽ खाली चिपली बनैत रहै छै, हमेशा बनत लिपस्टिक नहि। लगबै छै, बनत ने कोनो नहि। काम ने काज करै छै, आँय? आ बैठल बैठल के खाइ छै। अपना पर। छिपे छिपे। पार्लर जे गेल छलिए हँ, ई देख- देखी बाल स्ट्रेट करवेलिए हँ, भों पिपनी बनवेलिए हँ, बुझी आ मुंह कान बुझी साफ सुथरा करवेलिए आइ हँ। गे बूढ़ में तू पार्लर गेल छली हैं, आ हमर घर वाली जमान है तैयो अखन तक पार्लर नहीं गेल। ये भऽ गेलै तऽ की सबसे दूर भऽ गेलियै रे? बूढ़ छियै लेकिन अखन तो हमरा हड्डी में ताकत है। ओमे की भेलै ने, ओमे की भेलै? गे अहाँके कैला पता यऽ? कैला जे है से हंसे भी, कैला हंसे भी गांव समाज के। गाँव हम समाज के समाज के हंसबै छै। हंसबै। पूरा बर्तन बासन अंगना में छिटायल छै, ताहि लागी दम नहीं हल। ब्यूटी पार्लर जाय ला दम है। तऽ जायब नहि। ब्यूटी पार्लर तऽ जाय तोरा छी। शौक हौ ब्यूटी पार्लर जाय के? आ जखन के ये छोड़, मुंह के की हम मुंह लागल लगाबो जेना ओकरा से? से बेंग की मुंह चाटि लगाब? मुंह के। हमरा कैला अथी शौक रहते, हमरा तऽ घर केना चलते, की खाय के, की सोचे के, खेती में कथी करे के नहीं करे के से सोचे छी। ये अहाँ तू लेखा नहीं सोच, छी। हमरा नहीं सोचबा के है। आ हम जाय छी अखन तो घूमे फिरे ला, केकरो बोले के है त बोल, आ हमरा नहीं कोनो के परवाह हाँ छै। हाँ जो ना जो ना अतबे तऽ हौ हैं नवका जाय नवका दियौ ना, साड़ी जाय पहन के घूमे ला। बूढ़ में हम उल्टा पेट पल्ला में साड़ी कछुए पहने के छै। बुढ़ौरी के देबै नहीं खाय ला, आ देखै छी के हमरा कथी करै छी। सब दिन के बुढ़िया के चाल आदत खराब भ गेलै, कोनो काम काज नहीं करे। हम जे बोलबै त टोला मोहल्ला के मौगी सब कहतै कि जे सास के गारि दे, खाय ला नहीं दै है। ये त अपन छोड़ दियौ। करनी त ई बुढ़िया छोड़ू ना बतेबै नहीं करे। ओकरा दिमाग में जे है से पता नहीं कोन कीड़ा घुस गेल है, कोन कीड़ा घुस कोन गेल कीड़ा है। घुस गेलै ये? आँय? ओ अपने नहीं सोचती के पुतोह हुआ त पुतोह हमर करत शौक सिंहार त नीक लगता, हम बुढ़िया के छट छट करम त नीक बुझल यऽ लगतै। अहूँके। बाबूजी हाँ। कहलियनि सुज्जी धऽ दै छियै मैदा धऽ दै छियनि तेल धऽ दै छियै चीनी धऽ देलियनि सब कुछ जाके हमर माय के दऽ देथिन गे किए ठीक छै, ठीक आ छै। जे भी होते पुआ होते मन होते तऽ पुरुकिया होते से सब बना के हमर माँ खेतै किए शौक छै अपन जे मन हेतै से बना के खेतै आब हम तऽ दऽ देलियै आब हमर माँ के जे मन होते से बना के हाँ, खेतै हाँ, हाँ। बुझलखिन जाउ आराम से जेथिन गे जुत्ता के 500 रुपया दऽ दे ने कनिया पैसा हाँ हाँ पैसा की करथिन आ रस्ता पे आ जेबै तऽ खाइत पियैत जेबै ने कनिया हिनका लग नहि छनि एते पैसा कमाइ छथिन सबटा हमरे दऽ दै छथिन हमरा लग खर्च भऽ गेलै कनिया। खर्च भऽ गेलनि अच्छा ठीक छै लौत लौत निके निके पहुँच जेथिन ठीक छै, आब ठीक तो आइ छै। तऽ नहीं होतन घुर के आवल कहीं आब केना हेतै आयल तो कोई बात नहीं हिनका जब देखबै टाइम मिलतै तऽ अच्छा ठीक छलै तऽ हम तऽ कहीं चलि आबै ला फेर बथानी पर के रहतन टाइम मिलतै ने तऽ हम आबिओ सकै छी ठीक छै जाथुन बुझ आब तऽ बाबूजी हमर गेलै हमर नैहर आँय आब खाना की बनाउ जाइ छी देखै छी कुछो कुछो अकेला पेट फाँकि कऽ सुति रहब गे बुढ़िया एलो गे कहाँ अयलै दूगो बात कह दिली तऽ भगलै छमैक के बुढ़िया बुझक गे दूगो बात कहलिए ताहि खातिर अखन तक नहीं एलो घर में नहीं नहीं अयला क एना कर एना कर बुढ़िया के खाना नहीं बना अपना दुइये गोटा के खाना बना हाँ तऽ दुइये गोटे के खाना बुढ़िया कथी खेती कुछो खाओ ऐसे नहीं मतलब है अपना दुनू गोटा ले बना ले आ वो बुढ़िया ले छोड़ दी नहीं बनबे के है ओकर खाना ठीक छै ऐसे गांव के लोग कनका दूसरे हंसे है कि देखी ले छतरपुर वाली के सास के ना हेमा माली लेखन घूमे छै गांव घर में आय आ तो ये बुढ़िया को रति नहीं आती सोचे ही केना बेटा पुतोह के 4 दिन खाना नहीं बना एकरा ओकर खाना अपना घर में बुझली ओना जतऽ मन हेतै ततऽ मांगि चांगि के खेतै जाइ छी समधिनी के लऽ लेलियै सामान किछु किछु आ दऽ देबै अपन अरे तोरी के ई कानि रहल छै की भेल एतऽ बैसल छी या समधिया की भेल किया कानै छी की कहै छी हँ 15 साल भऽ गेल हमर साई हमरा छोड़ के भागि गेल आ एगो बेटा पुतहु जे है से हमरा देख नहि चाहैया देख नहि चाहैया देखो नहि चाहैया बेटा पुतोह बेटा पुतहु देख नहि चाहैया भलमा कदर न जाने बुढ़ारी शरीरिया के कबले छुपा के राखी आपन ई शरीरिया के समझे की समझिनी की कहै छी कहू ने की बात एक तऽ हमरा से के सुख नहीं मिलै है आ ना बेटा पुतोह के सुख मिलै है अब अही कहू हम जाइ छी पोखरी में कूद के अपन प्राण त्याग देब बा सब छोड़ू की अथी करै छी अहाँ ला सामान आनलहुँ हन ओ कोन सामान लेलियै समझिए सैंडिल यऽ हमरा ला लेलियै हँ गेधाय गेधाय ई सैंडल हमरा ला हँ आओर ककरा ला आनबै? बुझियो यो समधी यो सैंडल पहने ला हम तरस गेल छलू तरस गेल छलू अहाँ कते आओर नीक छी। सामान यऽ हे देखियौ और सामान छै हँ कथी छै यौ देखिए ई गल्ला के हार हँ हमरा लेल तऽ आओर ककरा ला आनबै? बुझियो यो समधी यो कते अहाँ हमरा मानै छियै आओर सामान यऽ एहिमे झोरा मे कथी कथी है झोरा में कच्चा या गंजी या बुझियो यो समधी यो समधी अहाँ हमर शौक और मान सबटा पूरा कऽ देलियै अहाँके यौ लेके तऽ जे कहबै से हम अहाँके कहली सैया से बेसी बेजोड़ लागे समधी सैया से बेसी बेजोड़ लागे समधी चलू न बियाह हमरा से कलू न समधी सहिए ने हाँ हमरा से बियाह कलू न आब जब सब से के सुख अहाँ दैये रहल छियै तऽ हमरा लाज कोन बात के कहली कि हँ, बाजू। अखन ते सुहाग रात मना लिअ ना एगो मंदिर में चलू आ तब शादी विवाह कऽ के हाँ संतोषी हमरो माता के घर मंदिर में जाके आ दुनू गोरा ठरसा गाय कऽ लेबै ओनाहू हमर बेटी के सबटा ख्याल हम रखबै जते काम धंधा होतै हम सबटा कऽ देबै एनियो से हमर बेटिए लगतै एनियो से हमर बेटिए लगतै तऽ बतबा तऽ बराबरे भऽ गेलै देखै छ बुढ़बा के ओना के कहले कि बाबूजी आबि जेथिन ग आँय से नहि एलै हन अकेले छी अंगना में आब की करू घर दुआर लगा दै छियै आ बाहरे वाला चौकी पर सुति रहै छी सुति रहै छी एतै की करि सकै छी आब नहि एलै लेट भऽ गेल होतै ओते खा पी कऽ सुति रहल होतै सुति रहल होतै बुढ़बा हाय। आइए ने जा बाबूजी एलखिन हाँ एलिए गे माय गे हाँ ई के छै सगाई कऽ लेलिए सगाई हाँ। ई सगाई केलखिन हँ? हाँ। बाबूजी किया मजाक करै छथिन? गेल छलखिन हमरा माय से मिलऽ न। हाँ, तऽ सगाई किया केकरा से कऽ के चलि एलखिन? हाँ, मोन भेलै तऽ की करियै कनिया? अरे मोन कथी, मजाक देख, मजाक नहि करथुन, कहि दै छियनि। मजाक नहि कहै छै, हमरो बहु मरि गेलै तऽ की करियै हम? ई सही में सगाई कऽ लेलखिन? सही मे कहै छी कनिया। गे दैया के दैया गे, उमर अपन नहि देखलखिन ई? एहिमे उमर की देखल जेतै? हो दैबा, हो दैबा गे, भरि गांव घर के लोग थू थू करतै गे, हमर सिया के रास्ता नहीं चल देत। हाय, ई की बाजै छियै रास्ता नहि और चलत। वैसे भी ई के है, ई मौगी के है जे हिनका सगाई केलकन? देखियौ ने कनिया, उघारि गे मियां गे, दे तो से लगे जना कि हमर मियां जी का। हाय, कहीं हमर मियां तो नहीं है कहाँ? हाँ my, तू गे तू? हाँ बाबूजी, हमर मियां से सगाई कर लेलखिन? हाँ, सही ने। हो भगवान, हो गे तोरा दुनू के लाज शरम नहीं होई हो? आय गेल छल तोरा से मिले लेकिन तोरा से बियाह करला, सगाई करला, कनी कहि त, कहि ना कनी, ई किया गेल छलखिन हमरा नहीं हो? किया गेल छलखिन? सामान सब पहुंचावे ला ना। कनिया भेजने छली तऽ केना ने जेबै? हे भगवान गे my, कम से कम तोरा तो दिमाग नहीं हो गेने गाय, तोरा दिमाग नहीं। हाँ हैं कि अपन बेटी के ससुर से केना बियाह तू कर समझी ला तू क्या? हाँ, और बाबू बीकानेर में की जवाब दी बाबू के? देख, हमरा दिमाग नहि खराब कर। हाँ, ओनाहू हमरा दिमाग सनकल रहै एली टाइम। आँय, तू जे कहै छी बाबू बाबू करै छै, बाबूके 15 साल भऽ गेलौ छोड़ि के गेला। आँय, आ बाबू एक मरते ने फोन तोन केलकौ। आँय, धन्यवाद करी ई आदमी के जे हमरा से बियाह कऽ लेलकौ। आँय, ई परता खेत में कोई हल चलाए वाला नहीं छलै, आ एहि लखा हमरा लंग बात करेला। अरे लेकिन फिर भी माय, थोड़ा किनको शर्म के चाहिए आएंगे कुछ दिन में और नाइट नतनी होतो, पोता पोती होतो, आज से पोता पोती के खेलना छोड़ कर तू बियाह कर अपने तो बच्चा जन्मे भी। की करिए, अपन शौक में छोड़ दू हम? हे भगवान, एकरा सबके के समझैते? शायद के तोरा पता नहीं हो, 15 साल से हम केना दिन काटि रहल छी से तऽ हमर आत्मा जानैया, आत्मा जानैया। अरे की आत्मा जानै छौ, की आत्मा हैं? जानै छौ? भला है बुरा है जैसा भी है, मेरा समधी मेरा पति है। गे कहै छी ओकरा पति आ कर देना छाती। नहीं नहीं, छाती नहीं करेंगे। हाँ। चलिए ना हे खाओ। भगवान गे my, तू एना कैला कर छ? अखन तो कहि की बात झूठ छै। झूठ नहीं छै। ई सनका ई बात दे तो सच माथा छै। हमरा सनका दे, तू हमरा माथा किया खराब केने छे? आय चलिए ना, सोहाग पति रात जी, मनाएंगे। हाँ, चलिए चलिए ना, टाइम सोहाग वेस्ट रात। मत कीजिए। हाँ। अरे बाबूजी, अरे घर में कहां, अरे घर में कहां जाइ छी तू? छोड़ ना। घर में ना। आइ हमरा सबके तू रोक नहीं, कियाकि आइ हमरा सबके सुहाग रात वाला दिन है। हाँ, और सुहाग रात हम मना के रहबै, चाहे जन्ना मने। चलिए पति जी। अरे तोरा सब के, अरे गाय हाय बुढ़बा, सुनो तो, सुनो तो ना पहले हमर बात। अरे तू रोक नहीं, हमरा सबके सुहाग रात मना ले। अरे कथी के गे बुढ़ा बुढ़िया गे, मैं गे हमर हमर मताइरो से गेल, हमर ससुर बस नहीं गेले, दुनू के दुनू सन कले। हम अब की करू, की करू अब हम? एक काम कर छी, एक काम कर छी, भैया भौजी के फोन करके बजा ले छी। हाँ, यहाँ निकल भैया भौजी के बजा ले छी फोन करके, ताकि करा तो बुढ़िया के समझा बुझा के लऽ के जेतै। दाई गे दाई, कहाँ से माथा में गोबर भरले एकरा सबके से नहीं जान। हेलो। हाँ, हेलो। भौजी ये। हाँ दाई, ये कौन समाचार? कपार समाचार कहूँ की मैं है? कहाँ या? मैं तो रूस फूल का गेला, पता नहीं कहाँ है, नहीं तुका बात कर देले कि रूस फूल का चल गेले गांव में बउआ। कहाँ है? नहीं है, नहीं हमर ससुर से बियाह के हमरा घर में चलि आयल। हाँ। ई की बात कहै छी? सही कहै छी। जे तो एक दैया अगर चाहे छी अपन इज्जत, हमर इज्जत बचाबै ला, तऽ जल्दी से दुनू प्राणी आओ, भैया के लऽ के जल्दी आओ अहाँ। ठीक है दाई, यहाँ फोन रखो, हम अभी आ रहल छी दुनू प्राणी। जल्दी आओ, देर नहीं करब। हे भगवान, दुनू मिलके इज्जत उछाल देतै गांव घर में। नहीं रे ससुरे, नहीं रे। सैया हमर धके कोड़ा कोड़ा में बैठै बैकी, एके रात में चांद के पार ले जइबै की। समझी जी? हाँ। बाप रे बा, कते सुकून आबै अहाँ के बाहों में, आहा। सुकून तऽ हम बाहर कऽ देबो गे, सुकून हम बाहर कऽ देबो। या या निकल बाहर, निकल। गाय केहन छी आँय? साई के हम छोड़ के कतौ नहीं जेबै। ए, नहीं, अरे भैया करा मार के बुला के। किया ने मारियो के तोहर ससुर देखी त केहन काम केलको हन? अरे वो ई कुल मटरी बुढ़िया के ना कहियो, बुढ़िया के ना कहियो छुछु गई के। गई, की कहतौ लोग सब, हमरा की कहतौ? छुछुन यही कहै छियै। आँय, कोन कदर हमरा कैली? दुनू साई बाप घर से निकाल देली हमरा। खाय ला नहीं दै छली। और अखन कहै छी माय, कथी के माय? ए बूढ़ में तोरा इश्क के भूत चढ़ गेलो हन। आय बेटा पुतोह के मुंह कर नहीं देखै छी। मुंह दहियो तोरा हम कट दे, चल घर। साई का बनला जा ला जा। साई। घर चल ना, गई गई मोटकी, गई मोटकी, चल ना घर। गई ससुर के घर, ससुर के भूत ना ना कट दे। पूरा दुनिया में एहन में हेतै ककरो, एहन में हेतै ककरो, बूढ़ में तऽ देखी तऽ गाँव घर के लोग बड़का कुआ हिनका आबै छै, कुआ आबै छै। हिनका घर में धक्का बंद करै छै, घरे में रखू आ तऽ हिनका खाना पीना देबन। गैमिया गैमिया, ई दुनू तऽ पूरा प्लानिंग कर लेने छलैया सबके नाक कान कटावे के। हो दैबा, हो दैबा, एहनो लोग कतौ होतै? आँय बुझो सब्सक्राइबर बाबू, एहन एहन लोग कतौ देखने होबे अहाँ सब? आँय कि चचरी पर जाय के उम्र में कचरी खाए के सोचे है दुनू बुढ़वा बुढ़िया। आँय गांव घर के, समाज के, इज्जत के सबके बारे में बिसरि गेलै। आँय लेकिन अपना बुढ़ारी में गेलै घिउढारी करेला। एहन करे के चाहिए? कम से कम उम्र के तऽ ख्याल करते ना। कोई भी चीज उम्रे पर नीक लगै छै, लेकिन नहीं, लोग अपन उम्र नहीं देखला, जो मन सेहो करऽ लगे है। जे एहन केलक ई बुढ़ा बुढ़िया जे केलक से अपने सब नहीं करब।